ये दीदी है उ देखियो ये मौगी है। आ ये तो केना घास करू मौगी है तऽ। हाँ। सब दिन तऽ क क के चलि जाइ छलियै, आब केना घास करबी? ओ ये आप केना घास काटबे, आप तो मौगी है ओया। आ आ कनी नजदीक। आ घोक टान ले है। ये हाँ। मौगी नहीं है, देखियो एहने पुतला है उहो बनैले। देखियो गे हम पुतला छी तोहर बाप के बाप छियो। आ ना आ ना कनी नजदीक तऽ बुझिए ही। ये पुतला तो ये है, ये तो ये कथी करत? घास तू चोरा चोरा के कटना है, आई तऽ तू पकड़ैले चोरनिया सब। आ आ कनी बाप के बियाह मतारी के सगाई देखबी। चल जतै। मकई दुआरे होतै काग कुआ लगी ना, मकई में फड़ देलकी ना। हाँ। हमरा से वही दुआरे होतै बना के धऽ देले पुतला। ये चलू ने तऽ कले भाल देबै पुतला से कोन डर। ई है पुतला आ ओतऽ से देखऽ में लगै है अनमन मौगी लेखा। हाँ। ठुनकारियो देखी ना की देखी ना राक्षस के दांत ही लगा देले पुतलो के। ये कनिया दे दशा से तो मौगी लेखा लगी ये साड़ी ताड़ी पेर का। हाँ ये आ मौगी के लक्षण न देखे छी एकरा में। तो पुतला चलता नचे करही बा कहाँ के कते चलाक है जे अपना सब घास नहीं करी चोरा के, वही दुआरे ई मौगी लेखा पुतला ठार कर देले। अपना सब भाग जा ओनिए से ओनिए। रे करही बा तोरो से चोर त हम सब छी, कोनो दोग में से घास उखाड़ लेब। के मजा आला जिसका ना लो। गे धोछियाही के बेटी सब हमरा गुदगुदी न लगा न तऽ हंसा जते। गे धोछियाही छाती उती कहाँ है? पागल रियल के है से तो पुतला है बना के धऽ देले। ये। तो अहाँ तो अब ढंगिया छी तो चलू घास कर ताले पुतला हे। हम सब घास करे जाइ छी की आ मालिक के कह देबै जे दू गो चोरनी आयल छलै घास करे मकई में। चल, चल, चल। जन करिकिया हमरा छाती है कि न से तो पिछाड़ी से पता चलतो। तू आँख फोड़बे चल न तोरा कथी कथी फोड़बो से हम पता चलबे छियो। तू काट न घासे न कटबे कि तोहर कथी कथी कटबो से जंतु आई भगवान तोरा। चल कतऽ जाइ छी उम्हर भीतर में? ओने से घास काट के ले आबै छी। अन्हार भेल जाइ काते करोट भेल काटू ना। ये ठीक है। हेलो रुको अहाँ हम कटै छी, अहाँ धरू छिट्टी में। ठीक है ला। फेर घरू बकरियो लऽ जाय पड़तै। देखी न कते बब घास ही रखने काटि लेबी तऽ कथी बचतै, कोनो घटि जेतै। से तऽ आरो सफा कऽ दै छी अपना। हाँ लू धरू। हे एगो बात कहै छी, मकई के जुआई दियो तऽ ओढ़ा कर लागी लऽ जायब की चोरा कऽ, के देखतै? आबऽ दे। हाँ ई दीदी कहियो आबि न तेनाहिते घास काटि लेब आ बीच में 3-4 गो धऽ लेब। हाँ केओ नहीं जानतै, खेत वाला के तो बाप नाना जान ही नहीं सकते आ दोसर के बाते छोड़ू। आबऽ दे आई साँझ से भेंट कराबै छी। मकई कटबे आ खेत वाला के बापो न पता चलते जे खेत वाला के बाप पता चलती कि न चलती, आइ हम तोरा पता चलबै छी। कोन रात से ले ली गे my, यो my गे my, ओ बाबा हम सब नहीं कुछ, ओ बाबा कोन रात से चले ली गे my गे my गे बाबा दादा कर ले गे बाबा ओ बाबा आ गे my गे my गे my ये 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 रात से चले ले ओ बाबा ये के ओ बाबा ये my गे my हम नहीं की जगह ले ले ये my. चल कहाँ छे? बाप हो बाप। ये तो मर्दावा है। मर्दावा है। बजा है। बजी है। चल। छोड़ू। नहीं नहीं, हम पूछे छियो, तोरा बाप के खेत हो कि तोरा भतार के खेत हो? हाय भतार बाद में, पहले मुंह खोला। मुंह मुंह खोला। माय गे माय। हमरे खेत में हमरे अथी। मुंह खोला ना। से ता भी आप बता गए कर किया, कौन साय के खेत हो, कौन भतार के खेत हो जब इसे घास काटे गए दांत वाली? कौन नाना के खेत हो, कौन बाप के खेत हो? तो हम कहाँ के क्षमा ना हम आप कथी बजित रहली है कि हे? खेत वाला के बाबो ने पता चलते। गार नहीं पढ़, गाय न पड़े के तोरा बाप के लोल में हेक देबो एगो आ तोरा बाप के कान में मुत देबो। हाँ, वैसे दुगुना ला देबो, लेकिन गाड़ी नहीं पड़े। गाड़ी गे गाड़ी एहन पर मुझे सीधे देह जे हाँ। अथी भ जतो। तोहर घासे न कटलो गो कोनो मकोई। चुप, घास काटे वाली तू के गे? अरे तोरा बाप के खेत हो, तोरा बाप के ए, घास हो। बाप पर नहीं जा, ठीक गे से बाप जा। के कथी हमर मतार पर जाबो आ मतार के नीचा से कोरबो। हाय मतार के जे नीचा से कोर जा, तोरा मतार के लोग छोड़ आ दे। तोरा मतारी के झपबो, हमरा मतारी के गाड़ी पर देखबे तो। ए कथी कथी आवाज करबो दे? नहीं। तोर पर कथी कर गे गेल हाय। एक ठुनका में पड़बे। हां एमर से ना ए मौगी पर कथी मौगी पर देखबे तो। कथी हाथ उठाब छे? देखबे। कथी मौगी पर देखबे तो। कथी देखते देखबे। हाथ कचेरे दो। कचेर देबी अपने मने। ना, ना, हम तोहर घास कटले है ना तो तू हमरा से भरपाई ले, कते रुपया लेबे? भर। कते घास के लेबे से बोल, कते लेबे? मुंह पर मारबो ऑन ऑन पैसा आ गार मुंह से नहीं निकाल सकत तो हंसो खलखला दो भीतर में। गायर के हम दिन गाड़ी जवान संभाल के बोल, तमीज ने हम तमीज सिखा दे, बुझले कि ना? मर्दावा से शान देखबै छी। आय हाथ उठबे मौगी पर। मौगी पर जे हाथ मौगी उठले, आराम। हाथ तोड़ देबो, 32 साल खाना कर देबो, मरमराइए जइबे। गायर गायर नहीं पड़े तो कथी करू? आइ उल्टे हमर बाली नुकसान कर देलिए, उल्टे हमरा बाड़ी में आबि के गाछो कट दिया आ उल्टे दादागिरियो करै छी। हाँ तो चल त मकई के खेत में हम कथी बाली नुकसान के लिए इहे ना जे घास बिना पूछले कैले आय तो तोरे निकल देले ना। कथी बगैर पूछले के हमरे निकलिए? ओइसे हाँ ओते घास लगे तू करबह कथी, ओहनो जड़ के मरर जेतो आ मकई तो फैलतो तो नहीं आ घास जब बढ़िया से काट दे छै तो फैलबो तो हाँ। एते के जड़ आठो तो ना खैबा तू ही के हमरा दे देबा। खैबा तू ही कह दे हमरा दे देबा, उल्टे चोरी उल्टे करिया, उल्टे बा। हमरा मुंह ऐठन के बजी हमरा हाँ, पर। त कते पैसा लेबा से कह घास? कते पैसा लेबा? नुकसान कर दे पैसा कते पंचायती पैसा हम दंड करब। पंचायत तू जे हमरा गाड़ पर ले तो हम पंचायती बैठाइयो। हाँ। बिना मतलब के जे गाड़ पर भी त बैठाइयो। चल त देखा त कत घास के अथी करिए पंचायती बैठी है के केकरा में घास नहीं काटी कनी दू मुट्ठी। ए घास के बात करते, चलू घास के बात हम बुझ गेलिए। आ अभिये जे रहली कहै त अहाँ दुनू दी आदमी जे मकई काटि लेबा घास में धऽ लेब, कोई देखबो न करतै, जमीन वाला के बापो न करतै, से मकई तोरा वाला छ? मकई तोरे कहले त छलिए, प्लान त बनाबित रहलिए ना। प्लान कथी? हम तो ओना हंसी मजाक कर छे, तोहर तोहर त नहीं ए लेबै कि नहीं? पहले हंसी, पहले प्लान बनाबै छी तब हंसी मजाक करै छी। झूठे पूछे के भैया झूठे तोर पे पूछे। करती है। हां भाग जाए जैसे कि। हां भाग जाए तो ऐसे। हमर भरपाई भरैया अब हमर गाड़ी के। देखो तो उल्टे उल्टे भरपाई कहै छी। हां उल्टे उल्टे नहीं त कथी गाड़ी तू फिरता कर सकै छ? तोर त घास चुटकी में फिरता कर देबो। चुटकी में ओते फिरता मकई कर रोप के देबो। दऽ देबो। चुटकी में फिरता कर हाँ, देबो। हाँ। ठीक है, हमरा घास के रोपू। रोप दे, रोपू। रोप दे। जाओ ई करिया रोपू। काट दी तो भीतर। और गाड़ दे त गे। गे, गे कैला बोते होशियारी करै छै। गाड़ देबो। गाड़ देबो तोरा हम पानि देबो। अखने जाइ छै पूरा गांव में घिना घिना के कहबै जे हमरा सबके मकई में घुसिया देने छल। दोना, हाँ। जाबे दोना, कहबो कि तैयारी करि का। लछिटी कहबो नहीं त काजी छोड़ देबो रे। छोड़ देती कहा हाँ? तूने? तू गाड़ अभी पर कह दे तू चुपचाप चल जो। खलखला देबो तोरा हमरा उल्टे। खलखला दे अभी हम ये मकई में जाए जे बेइज्जती बेइज्जती कर देबो हम। मकई में हमरा त हम ही राची मकई के यूज करबा तोरा नाम पर घिनाबो नहीं पंचायत उल्टे तोरा पर बैठा देला। हाँ। त हम मुंडरो नाम मोगी नहीं। हट उमर गए तू रुक, तू कथी लाली कहि दे हमरा? तू कथी लाली कहि? कथी कहत ई केहन पुतला है, ई केहन मौगी है, न एकरा छाती है न एकरा मौगी जका है, कथी है? तो कथी है मौगी जका बनल अब तो कहब ना या दीदी। देख, कते दीदी? हाय कथी पूछै छी ओकरा? चल, चल, ई। चल। मौगी बने के शौक छ ना त जा मौगी बन जा चूड़ी सब ये पहन। मौगी कथी पूरा मर्दावा छी, देखिए देखिए। कहिया ना मौगी के रूप जगह जे छा काट आ न फरियाबे। आ ना खलखला दियो अखने, खलखला दियो। बाप के बियाह मतारी में सगा देखा दे त फेर कहिया ना के काट लेबो पुतला समझ के। चलो कने चलो चीरा कहाँ अरे के। बा, ए केना बधियो कर दिता हो बाबू। ई सब मौगी सबके हाथ में हंसुआ छलिया, ई सारे हमरा बधिया कर दिते फेनु हमरा कहियो धियो पुता न होइत। दू बा छोड़ जाय दही। आइ के बाद तो इहो सब बुझे गेलै कि केकरा खेत में घास काटू आ केकरा खेत में नहीं, जो सीखे ले ले आइ साड़ियो लग।